ललका पाग, ललका पाग। सौभाग्य मिथिला पर अपने देख रहल छी कार्यक्रम ललका पाग आ ललका पाग में आइ हमरा लोकनिक जे आमंत्रित दंपत्ति छथि ओ छथि श्री गजेंद्र ठाकुर आ श्रीमती प्रीति ठाकुर। हास परिहास पर हम अहाँके ध्यान लऽ जाय चाहब जे विवाह जखन भेल छल तऽ बहुत रास हास परिहासक घटना भेल हेतै, कौड़ी खेलायल हैब या आर यानी खीर खुएने हेबनि महुहक कालमे, ओहि सबके जुड़ल कोनो एहन घटना जाहिमे जेना एक बेर आर हारल यानी हारला लड़की चुनैमे हारि गेला, तहिना कखनो कोनो आर चीजमे हारल होयत या जीतल होयत? हाँ, महुअकमे तऽ हारे रहथिन रोज खीर खुआबैमे, और महुअकमे हारे रहथिन। आर आर अहाँ कौड़ी खेलामे के जीतल? कौड़ी खेलामे सेहो इएह जीतल रहथि, लेकिन हमर सबके बहिन सब लगे भरफोरी दिन भेल रहै ने, भरफोरी दिन तऽ ओ दुरागमन हमर सबके भऽ गेल, तऽ ओहिमे जीतल इएह रहथि, हमर बहिन सब मिलके हमरे कहलखिन इएह जीतल। प्रीति, हम अहीँसँ पूछऽ चाहब जे अहाँके जे परिवार भेटल ओहिमे तालमेल बनबैमे अहाँके कोन रूपसँ अहाँ तालमेल? कनि भाषा हमर सबके कनि अलग भऽ गेल रहनि, पूर्णियामे हमसब दोसर भाषा बाजी। विवाहसँ जुड़ल अहाँ दुनूके यानी दुरागमन ई सब भऽ गेल, ताहिके बाद जे यहाँ परिवारमे एली तऽ एकटा नया परिवर्तन भेलै, ओहिमे केहन लगली? नहि, हमरा वएह कहलहुँ जे 8-9 महीनाके बाद एक्सीडेंट तेहन भयंकर भेलै जे 1.5 सालक तक जे मतलब अबलाइज कहू जे हिनकासँ जे हिसाबसँ भेलहुँ, कियाकि पैरक टूटलाके बाद जे छै आदमी ओ हाथ टूटल जँ ऑप्शन देल जाय जे हाथ टूटै पैर टूटैमे कोन, तऽ हाथ टूटब नीक, लेकिन पैर टूटबमे तऽ पूरा भऽ जाइ छै। ताहि दुआरे ओ जे भऽ सकैए जँ ओ घटना नहि भेल रहितै तऽ भऽ सकैए किछु ओना हमरा कोनो। प्रीति जीके एहन योगदान जकरा गजेंद्र जी कहियो नहि बिसरि पेता। ओना जँ हम कहऽ चाही जे हर सुखमे कतहु ने कतहु कोनो दुःखक एकटा अंश यानी बिया नुकायल रहै छै, आ हर दुःखमे कोनो ने कोनो पैघ सुखक जे छै से गाछ नुकायल रहै छै। जँ गजेंद्र जी दुःखक ओहि अवस्थासँ यानी कहला जे हम हाथ यानी टूटल ओ बेसी नीक, मुदा हमरा लगैए गजेंद्र जी जे ओ एकटा फिजिकल कहि लिअ कि पेनक स्थिति छलैए, कहीं तही वजहसँ तऽ नहि अहाँ एकटा जे रचनात्मक पक्ष एकटा आर छल ओ बेसी आर निकलि कऽ चलि आयल? हम इशारा करऽ चाहब जे किछु आर अहाँके जे व्यक्तित्वक पक्ष छै ओहि दिअ। ओहिसँ फायदा हमरा इएह भेटल जे एक तऽ 1.5 सालके टाइम भेट गेल, नहि ऑफिस जाइके झमेला, नहि तरकारी किनैके झमेला, दोसर सिम्पैथी देलहार सब एलथि, हँ की समाचार गेलथि, ककरो कहियै जे ई किताब आनि कऽ दिअ तऽ एक्सीडेंट भेल छै, आहा तो सोर्सो मटेरियल मिला कऽ तो गेलै बोले पर, चाहे ककरो कहलासँ भेट गेल। अच्छा, ई कहू जे अहाँ सब अपन यानी मैरेज डे तऽ ऐतिहासिक दिन पर अइ जे पूरा देश मनबैए, छुट्टी रहै छै, अहाँ सब की करै छी? किछु घरमे हमसब अपन मनेलहुँ, कतहु बाहर नहि जाइ छी, घरेमे अपन एना पूजा पाठ केलहुँ, मन्दिर गेलहुँ, आ केक उक नहि काटै छी हमसब, मिठाइ आनलहुँ। केक हमसब पहिलुक साल हमर सबके एहन गेल, पहिला मतलब मैरेज एनिवर्सरी हमर सबके हिनकर एक्सीडेंट भऽ गेल रहनि, ऑपरेशन भेल रहनि, बेडपर रहथिन, तऽ ठीक एहिना हमसब हल्का फुल्का मनेलहुँ। तऽ आब हर साल एहिना मनबै छी हमसब, बेसी किछु नहि केलहुँ, आ लोक ककरो नहि बजेलहुँ, अपन घरेके लोकसब जे रहै छथिन, माँ रहै छथिन, हुनके सब सङ्गे मनेलहुँ। दर्शक लोकनि, एकटा बहुत मार्मिक दृश्य आबि रहल अछि टीवी पर, हम यानी देखऽके आग्रह करबनि दुनू गोटाके, कने याद पारू ओहि दृश्यके, ओहि सीक्वेंसके, आ ओहि पलमे आ एहि पलमे यानी की सब मोनमे आयल छल? विवाह यानी एकटा एहन जहन दू कुटुम्बक मिलन होइ छै आ बेटी अपन घरसँ यानी दोसर घरमे जा रहल होइ छै, की फीलिंग आयल छल? किछु मोनमे आबि नहि रहल रहै, लागि रहलै आब लागि रहलै कि आब हमरा एतऽसँ जाइके छै, आब एतऽ आना मतलब कहिया आयब नहि आयब, किछु मोनमे बड्ड ई लागि रहल अइ दुःख कि पता नहि, आब एना लागि रहल अइ ऑटोमेटिक कि आब एतऽसँ आब छुटि रहल छै जेना। गजेंद्र जी, अहाँके की फीलिंग भेल छल, यानी जखन विदाईके सीक्वेंस छलैए, विदाईके दृश्य छलैए, ओहि कालमे अहाँके की लागल छल? विदाइमे पता हमरो लागि रहल छलै जे किछु नया चीज भऽ रहल छै, लेकिन ओ बहिन सब सब कहै छलै हँ जे उल्टा स्वभावक भेटै छै, जेना ई केयरलेस, जकरा हमर संगी सब केयर फ्री कहै छै, जेना ई छथि तऽ कनिया उल्टा भेटतनि जे सब सम्हारिके राखैवाली। जेना हमर किताब सब सबटा फेकल फाकल रहल, ऑफिसे जाय कालमे माँ मुँहमे खुआबैत रहै छलै हँ, केश फेरैत रहै छलै हँ आओर भागैत रहै छलियै। कोनो एहन घटना जखन अहाँ हिनकासँ किछु रिक्वेस्ट केने होइए ना, ई यानी बिसरि गेल होय तऽ ओहिके बाद अहाँके तामस भेल हुए? नहि, ई छथिन कि ओतेक ई नहि छथिन कि हँ कतहु गेल छी तऽ कनिया लए किछु आनै छी, कि शुरुएसँ एहन नहि छै हिनकर, तऽ हमरा दुःख नहि होइ छै कि नहि आनै छथिन तऽ कोनो बात नहि। 1 महीना बाद लऽ गेलखिन हमरा, हम आओर ई दोनो आदमी गेली घूमय लए। गजेंद्र जी, कोनो आर यानी घटना बियाहसँ जुड़ल जे अहाँके यानी मोनके आर छू लेत हुए? बियाहके बाद अचानक ट्रांसफर भऽ गेल रहै हमर, पटनासँ जमशेदपुर ट्रांसफर भेल छलै हँ, तऽ जमशेदपुर गेलहुँ हमसब विदा भेलियै। एकटा रोड गड़बड़ पकड़ा गेल छलै हँ, ओ रोड जाय लगलै ओ मूड़ी तूड़ी किम्हर, ओ कहलक जे आब ई तऽ बंगाल आबि जायत। तऽ फेर ओ हम नक्शा आनलियै तऽ नक्शामे देखलियै कि एकटा बीचसँ रोड जा रहल छै जेकि अहाँके जमशेदपुर पहुँचायत। तो बड़ा नीक ओ पहाड़ी ऊपर जाय नीचाँ जाय, फेर एगो बीचमे एलै कि आब धार आबि गेलै कि आब नहि जायत, फेर ओहिमे रहै कि लोकसब टेम्प्रोरी बनल रहै। कोहुना कोहुना कऽ हमसब 7 बजे रातिमे जमशेदपुर पहुँच गेल रहियै। आ ओही दिन ओही सिलेंडरपर खेनाइयो, मतलब ओहि दिन होटलो बनेलथि खेनाइ। चलू, अहिना हँसैत रहू, मुस्कुराइत रहू आ अहिना जीवनके जे छै से मस्त अन्दाजमे जीवैत रहू। मुदा एहि कार्यक्रममे गजेंद्र जी आ प्रीति जी हमर सबके एकटा हिस्सा अइ, जहन हमसब अहाँसँ आग्रह करै छी जे ओहि केकके कटियौ जे यानी प्रतीक रूपमे छै, बहुत रास लोक केक कटै छथि तऽ बच्चा सभक हैप्पी बर्थडे मनायल जाइ छै, ताहि क्रममे चैनल दिससँ हमसब अहाँ केक कटबाक आग्रह करै छी जे चलू केक काटल जाय। हमर जे आजुक कार्यक्रम अइ ओकर एकटा महत्वपूर्ण अंश होइ छै जहन हम सब चैनलके दिससँ हुनकर विवाहक वर्षगांठ मनबै छी। गजेंद्र जीके विवाहक वर्षगांठ 26 जनवरीके छनि, मुदा 26 जनवरीके हमरा विधिवत ई सब मनेता, मुदा चैनल दिससँ हमसब आइ मना रहल छियनि हिनकर विवाहक वर्षगांठ। एकर एकटा अहम कड़ी अइ जखन हम आमंत्रित करै छियनि जे अहाँ आउ। दुनू गोटा जेना ललका पाग जहिया पहिरने रही तहिया जँ जयमाल भेल हुए तऽ जयमालक परम्पराके मोन पारैत एक दूसराके हार पहिराबी आ ताहि सङ्ग सङ्ग केक तऽ अपना सबमे काटल नहि जाइ छै, मुदा नव चलन चलि गेलैए जे बहुत लोक केक कटै छथि तऽ हमसब केक कटै छी। पहिने हम आग्रह करबनि जे एक दूसराके माला पहिरबथिन, एक प्रतीक अछि एक दूसराके सङ्ग, यानी दू कुटुम्बक जे मिलन होइ छै तऽ ओहि दू कुटुम्बक जे मिलन भेलै तकर पहिल एक दूसराक सम्मानक प्रतीकक रूपमे। प्रीति जी, आग्रह जे मम्मी पापा कैसे लग रहे हैं? अच्छे। आज क्या हो रहा है? बर्थडे। बर्थडे हो रहा है ना? इधर इधर आओ, इधर इधर आओ। बर्थडे का गाना नहीं सुनाओगे? हाँ सुनाओ। Happy birthday to you, happy birthday to you. ई छथि ओम। ओम आ आस्था दुनू एहि दम्पतिक दूटा जे सुन्दर दम्पति छथि, बहुत एक दोसराके लेल समर्पित दम्पति छथि। ओहि दुनू दम्पतिक दूटा सुयोग्य संतान, भावी संतान जे बहुत नीक भऽ कऽ आगू बढ़थि से चैनल दिससँ हम शुभकामना दै छियनि जे दुनू गोटा बौआ अहाँ सब बहुत आगू बढ़ू, बहुत आगू धरि जीवनमे बढ़ू। जेना पापा काज कऽ रहल छथि तहिना अहूँ काज करब आ अपन समाजक, अपन गामक आ अपन देशक नाम रोशन करब। ओमकार, मम्मी पापा के हैप्पी बर्थडे विश कर दियो। पापा मम्मी आप हमें बहुत प्यार करते हैं। नहीं कहता। क्या कहता है? मेरा भैया कुछ नहीं कह रहा। तो अहाँ कह दियो। मम्मी I love you, पापा I love you. चलू अब हम आग्रह करबनि जे बौआ सब में से क्यों जे क्यों आबैत से यानी केक काटत। आजुक दिन अविस्मरणीय अछि। अविस्मरणीय एहि दुआरे जे एहि दम्पतिक जीवनमे पहिल बेर आयल अछि। ई चैनलक लेल अविस्मरणीय दिन अछि, कारण एतेक सुन्दर बच्चा सभक संग आस्था ओमके संग जे हमसब केक खा रहल छी, केक काटि रहल छी, विवाहक वर्षगांठक अवसर पर, ललका पागक अवसर पर, जेना गजेंद्र जीक सर्वतोमुखी प्रतिभा छनि, ओ दिनोदिन आगू यानी बढ़नि, ओ यशक उच्चतम शिखर पर पहुँचथि। अहिना जेना भामती वाचस्पति मिश्रक संग निभौने छलखिन हेँ, तहिना जे प्रीति छथिन हुनकर प्रीति दिनोदिन आर जवान होइत रहनि। जँ जँ हिनकर जोड़ी आगू बढ़नि तँ तँ ई सब एक दोसराके लेल समर्पित रहथि आ एक दोसराके आगू बढ़बाक लेल प्रेरित करैत रहथि, से कामना। गजेंद्र जी आ प्रीति जी एक दोसराके केक खुआ कऽ अपन स्नेहक प्रदर्शन कऽ रहल छथि। प्रीति जीसँ हम आग्रह करबनि जे एक बेर फेरसँ कने अहाँ केक खुआ दियौन। गजेंद्र जी के सेहो, गजेंद्र जी केक नहि खेला। आर ओंकार अहूँ जे छै से मम्मी पापाके केक कने खुआ दियौन थोड़े सन लऽ कऽ। बहुत सुन्दर ओम, ओम बहुत सुन्दर नाम, बहुत सुन्दर माय बापक बहुत सुन्दर बच्चा आइ हमरा लोकनि मना रहल छी। हैप्पी मैरिज एनिवर्सरी चैनल दिससँ दर्शक लोकनि, ई एकटा जीवनक बहुत मार्मिक पल होइ छै, मोनमे जोगा कऽ रखैवला। एहि कार्यक्रममे भाग लेबाक लेल हम बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि दुनू दम्पतिके जे बड़ा स्नेहसँ हमरा सबके आमंत्रित कयलनि। गजेंद्र जी अहाँके बहुत बहुत आभार, प्रीति जी अहूँके बहुत बहुत आभार। आ ई पूरा परिवारके देखबैत अपन जे कैमरा पर्सन छथि हुनका हम आग्रह करबनि जे हमरा पूरा परिवारके देखाउ। और एहि संग संग आजुक जे आयोजन अइ तकरा सम्पन्न करबाक अहाँसँ अनुमति लेब। दर्शक लोकनि अहाँसँ विदा लै छी, मुदा एहि उम्मीदक संग जे अहाँ एहि कार्यक्रमके देखब, एहिके विषयमे अपन प्रतिक्रिया देब आ ई कार्यक्रम अहाँ सभक सहयोगसँ आगू बढ़ैत रहत। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। यौ पाहुन यौ पाहुन कने खिस्सा कहियौ सासुर के, यौ पाहुन कने खिस्सा कहियौ सासुर के। कनिया कोना एली सोझा बात कहू अहाँ आगू के, कनिया कोना एली सोझा बात कहू अहाँ आगू के। ये कनिया कने खिस्सा कहियौ पाहुन के, ये कनिया कने खिस्सा कहियौ।